रे दोस्त कत्तो ल जाय छियो? देखी न हम कहै छियो कि हमर भौजी के घर है, हमर भौजी बड़ छिकन, हमर भैया के ससुराल याद है। भैया चल गेले ना कनी मनी बाहर कमाई कमाई ला ओइ साइड सब में, तो भौजी अकेले होते प्यार में। चल अपना दुनू चल परिवार आइ रो चल डब्लू रो हमरा बुते गिर पड़ दो रो इने समर दो बड़ भारी है रे। तो लाल कनी संभाल ला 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 आ देखी गिरा नहीं देले कैसे तो लागत नहीं दे ला ला जी इहो कते भारी है पूरे फर्स्ट क्लास है के यार बंधु चल जल्दी आप कने भौजी के रूम काहे देली। चल भौजी के तुम जाइ छी प्रणाम पाती कऽ लै छी तऽ पूरा मानि जेतै की। चल अपना सब भौजी कनी गेट खोलू, घरे नहीं छियै के की? गेट खोलू, गेट खोलू भौजी, नहीं छियै के? प्रणाम भौजी। भौजी कहाँ छी? गोर कतऽ? प्रणाम भौजी। यौ केना एलियौ? ठीक ठाक छी ने? ठीके छियै। अहाँके सब रास्ता देखल छल ने? हाँ देखले छलै रास्ता, आब आबि गेलै तऽ की करियै। कनी मुँह देखाउ ने भौजी। नहीं दे हमरो दोस्त मुँहे देखल एलै, कहलकै तोर भौजी बड़ चिकन हो के मुँह देखते कनी मुँह देखाउ भौजी कनी। मुँह देख कऽ की करबै? आब हमहूँ सब देखबै कनी एते दिन में की बदललियै की भेलैया, हमहूँ सब देखबै आब। ठीक है रुकू देखबै छी। कब तक पहुंची रो? बड़ी मस्त था। दिल्ली के हीरो दिल्ली के बस के दिल्ली के दिल्ली से भैया उठा के अनलक। अहाँ सब कथी फुसुर फुसुर करै छी? हमरा बारे में बतियाइ छियै? अहाँ एते सुंदर छियै तऽ अहाँके बहिन कते सुंदर हैत। ये दोस्त अहाँ जाउ ने कनिका पानि आनू ने कनि खा ली। रुकू दोस्त हम कनि पानि आनऽ जाइ छी कि अहाँ बैठले रहू की? एगो बात कहू? कहू ने बौआ की कहै छियै? हमरा दिन दयाल कर भाई। हाँ कहू। अपना बहिन के जोगाड़ लगा दियौ ने। से बात अच्छा देखै छी। भौजी लगते जोगाड़। जो दोस्त आप चले हो। भौजी है की यो? एगो बात कहू? कहू कहू। अहाँ तऽ पूर्णिमा के चांद जना लागि रहल छी। की यो किछु बात छै की? की कहू ये भौजी, अहाँ के बियाह तऽ भैया से भऽ गेलै आ हमरा पर दया नहीं अबैया। ये छोटकी भौजी लगबू जोगार, आप नहीं रहबै हम कुमार। नहीं जानी हमरा ई की भऽ गेलै, अहाँ बहिन सँ हमरा लव भऽ गेलै, अहाँ बहिन सँ हमरा लव भऽ गेलै। ये छोटकी भौजी लगबू जोगार, आब नहीं रहबै हम कुमार। नहीं जानी हमरा ई की भऽ गेलै, अहाँ बहिन सँ हमरा लव भऽ गेलै, अहाँ बहिन सँ हमरा लव भऽ गेलै। जहिया से देखलो ने नींद आबैया, राति राति सपना में आबि जगबैया। जहिया से देखलहुँ नहि नींद आबैया। उठ जल्दी, उठ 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 उठ। एकरा जाने की करे छली बोल? हाँ छोरा जाने तू कथी करे छलिए बोल ना। अहाँ कथी कहै छलिए? अहाँ गलत सोच रहलियै। अहाँ ई कहै छलियै हमरा अहाँके बहिन कते नीक बोल, अहाँ कते नीक छी, अहाँके की लागल, अहाँके की बुझायल? अच्छा ई बात छलै, ओ तऽ पहिले केला नहि भेल बतावल। चलू कोई बात नहीं, चलू बैठू। भैया ओ भैया गोर लगै छी, हमरा माफ कर दे, हमरा बियाह करे के छलै एकरा बहिन से, तैला हमरा से गलती भऽ गेल। एहि दिन से आब मजाको नहि करबै भैया। चल कोई बात नहीं, चल टेंशन ले, तोरा बियाह करा देबो। चल फिर गा जो जो छी ना, बैठ के बात कहै छी, बैठू। से मिले हैं नसीब से, आएगा पल ये फिर कहाँ। मैं तो तेरे नाल ही रहना जी, हर गम संग तेरे सहना जी, जो जग से कहा ना जाए वो मुझको बस तुझसे कहना जी। वो नज्म नज्म सा मेरे होठों पे ठहर जा, मैं ख्वाब ख्वाब सा तेरी आँखों में जागो रे। मोहब्बत लुटाऊंगा मैं छेड़ के का साज साज फिर। केना दोसर जने छोड़ के हमरा छोड़ के चलि गेल छलियै? हम आब की कर सकै छी? अरे मम्मी पापा बियाह करा देलकै, तऽ नहि जरे हम बियाह करितियै। कोई बात नहीं, लऽ कऽ चलि एलियै ना। अहाँ एक ओहि बारी हमरा ठोकर मारि कऽ भागि गेल रही, धकेल कऽ चलि गेल रही, हमरा नहि नीक लगै, पागल रही भऽ गेल अहाँ चक्करमे। याद है अहाँके जे हमरा धकेल कऽ गेलियै घरवला जने, पागल भऽ गेल रही, दारू गाजा सब पीलियै, तब ओहिके बाद सोचलियै चिल्लाबऽ तब लऽ गेलियै अहाँके। से भऽ गेल, आब से छोड़ू, आब नया जिंदगी जीउ। चलू कोई बात नहीं, चलू आब अपना से नया जिंदगी जियै छियै।